हम दिल से कहतानी गलत फहमी बात है दू दू गो रख ले बानी गलत फहमी बात है दू दू गो रख ले बानी। आहाहा, एगो रील बनि गेलै हमर, एकरा सेव कऽ के राखि लै छियै। रे सरवा, सब दिन भाई बनबै छै दिल आ कौनो छौड़ी तोरा दिल नहि दै छौ। बलिया केला तू चलि एला यार, की बतैयौ, हमरा मोबाइले पकड़े वाला कोई नहीं छलौ ओतऽ, नहीं तऽ सुंदर सुंदर रील बनैतियै। देखै छी दोस्त, ड्रेस कते सुंदर पहिर के आयल छियै। से तऽ देखै छियै, एकदम हीरो के तरह जेतै ड्रेस के तऽ। हीरो के तरह। आ एतऽ देखिए, हम अकेला मोबाइल पकड़ने छलियै, रीले नहि सुंदर बनै छलै। तऽ अकेला थोड़े रील बनै छै बढ़िया जेतै। आ बढ़िया केला दोस्त, चलि एला। मोबाइल पकड़, मोबाइल पकड़, हमरा हमरा बढ़िया से एते बना। टाइम नहि छौ तोरा। की भेलौ? की भेलौ? तू सब दिन रील बनबै छी आ कोनो छौड़ी बच्चा दिल दै छौ तोरा? अरे यार, बनबै देने, पॉपुलर हेतै तऽ अपने दिल देते रे छौड़ी सब, कथी लए घबराइ छै? पॉपुलर के चक्कर में रहले जो हो आयल छै सेहो चलि जेतौ रे। के आयल हे रे? बबन भाईजी के साइड आयल छै। बबन भाईजी के साइड? कोन साइड रे? भाई, छोटकी नहि छै ने? हाँ। आ से आयल छै। अरे जे पवन भाईजी के बियाह में जे आयल छलै लोकनिया में, उएह रे? हाँ। रो तोरे के रो भाई, काजल डार्लिंग एलै की? हाँ, इएह काजल डार्लिंग एलै, अपना सब ने पटियाबै छली। हाँ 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 इएह ने आयल छै। अरे तोरी के, कहाँ है रे? ई चौक पर छै। अरे तोरा केना पता कि पवन भैया के साइड एलै? की बतैयौ हम तोरा, नक्षत्रपुर वाली ने बहिन से बतियाइ छलै। तऽ एहि दुआरे हमरा मालूम चलि गेलै। कहलकै हम ठीक छौ, चौक पर रुक, हम जीजाजी के भेजै छियौ। अरे तोरी के, चौक पर रुक, हम जीजाजी के भेजै छियौ, यानी कि जब तक पवन भैया चौक पर एतै एतै तब तक दोस्त अपना सब चल एमरे से एमरे टपा दै छियै। चल न। चल न तऽ दोस्त। मनो लगतै, ओकरा एकदम लऽ के चल के गाछी बिरछी घुमबै लए। ए खूब घुमायल जेतै कि एकरा छोड़ल जेतै? जे खेतै से खिएबै ओकरा। चल चल चल। चल चल चल। ओ my God, कब से इंतजार कर रहा हूँ जीजाजी के, लेकिन अभी तक लेने जीजाजी आया। मुझे पता नहीं लग रहा है कि इधर जाऊँ कि इधर जाऊँ। ए देखिए, बेथान छै चौक पर। हो रौ, देखी। हो रौ, एगो छौड़ी तऽ जींस वाली है, इएह है की? हो हो हो, आने। एक्सक्यूज मी। क्या हुआ? हेलो। हेलो। बोले। हाँ। आप ही का नाम नहीं काजल है? हाँ, मेरा ही नाम काजल है। अरे आपको हम चिनते हैं, आप हमको पहचाने? नहीं, आपको मैं नहीं पहचाने। नहीं पहचाने? नहीं पहचाने? नहीं। अरे आपको जीजा का भाई। मेरा जीजा को भाई? हाँ हाँ। लेकिन मैं आपको तो चिनते नहीं है। अरे बगल वाला चूनालाल, चूनालाल हूँ हम। चूना वाला है ना? ओ, चुनालाल, आप मेरे जीजाजी के शादी में गए थे बरियाती में? हाँ, आप जो लोकनिया आए थे यहाँ पे। हाँ। तो आप से हम कितना मजाक करते थे। हाँ, आप पहचान ली। कैसे है आप लोग? अब बढ़िया। ये, बढ़िया। ये। अब बोले कि यहाँ पे काहे खड़ा है? आपको दीदी बोली है कि मेरे बहन के आन दीजिए, कहीं जाइए, इसीलिए हम लोग आए हैं। ओ तो तुम्हें दोनों का भेजा मेरा दीदी? हाँ, वो तो हाँ। बोल रहा है तो जीजाजी के भेज रहे हैं। अरे जीजाजी कोई काम में चला गया डार्लिंग, इसीलिए हम चले आए। चलिए तो चलिए, ले घर दो, पर लेके ना ना चलिए। दोस्त। तू बैग संभार। हाँ। हम मैडम के संभारे छियो। ई सरवा नहीं या तो के साली आधा घरवाली। ए हमर नहीं हेतै। बाप के भाईजी आयल तो हमरो लगतै ने, हमरो साली अथी लगतै ने। बाप के आयल हुआ 440 साला, हम पटेबै, हम बियाह करबै, तोहर भौजाइ लगतौ। भौजाइ से मजाक सिर्फ कऽ सकै छी और कुछो नहीं। अरे बे, तू जादे चलाक छी, हम बड़ बुड़बक छी। शांत रह, अतः कथी झगड़ा शांत? कर जा तू। नहीं तो ना अरे करबी। क्यों आप लोग झगड़ा कर रहे हैं? चलिए ना घर पर ए लेकर। जा रे, जा रे। हाँ चलिए चलिए। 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 तरुआ छाना तारे मन गुदगुदा तारे, तरुआ छाना तारे मन गुदगुदा तारे, नैहर से मोरा बहिन घरे आता रे, नैहर से मोरा बहिन घरे आता रे। कितना कितना भात बनेलियै, दालि बनेलियै, सब्जी बनेलियै, पापड़ तिलौरी छानि लेलियै आ ई आब तरुआ छानै छियै। हमर बहिन जे अतै तऽ बहिनके सबटा चीज निकालि कऽ देबै खाय लए आ खाय लए बढ़तै तऽ सबटा नैहरके बात पुछबै। मगर एगो बात, अखन तक ई मर्दबा हमरा बहिनके लेकर नहि एलै। आँय, ई मर्दबा कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। बुझऽ तऽ हमरा कोनो थाहो पता नहि कि आइ हमर साइर आबे वाला छै। ई तऽ अचानक हमर कनिया हमरा कहलक कि हमर बहिन आयल छै, जाउ चौबटिया पर आ लिए जाउ। अखन हम लाबऽ के लेल एलियै। दुबई कहाँ कतौ लौक रहल छै? हँ? कतऽ चलि गेली? ओ हमरा बुझ पड़िए कि हमरा आबैमे देर भऽ गेलै, ताहि दुआरे ओ केकरो से पूछते पाछते चलि गेल होती घर। अच्छा कोई बात नहीं, जाइ छी आब घरे पर ओकरा से हम मिलबै। हे भगवान, खाना पीना बना कर रेडी कऽ दिले सब चीज आय, आ तखनो से इंतजार कर रहल छियै कि हमर बहिन के लेके हमर घर ला कखनो अतै, से अभी तक ई मर्दाबा नहीं एले। बुझाइए हमरा कि पूरा दुनिया लेके घुमाबे लगले हमरा बहिन के, अभी तक चलि अयतै नहि। कतऽ है काजल? कतऽ है काजल? बजै कनी मिल लै छियै। काजल से हमरा काजल! मिलै छै। हाय पगला तगला गेलियै हन आँय? काजल के अहाँ नहि गेल छलियै लाबे ला, तऽ काजल केना चलि अतै घरे? मतलब कि काजल घर नहीं आयल है? अरे काजल घरे नहीं आयल है, मजाक नहीं हमरा से करू, हमर बहिन कतऽ है? मार भाई, हम अहाँ से किया मजाक करब? अरे हम जब पहुँचली ना चौबटिया पर गाँव के, तो पता नहीं काजल ओतऽ छेबे नहीं छलियै। के माय गे माय, काजल ओतऽ नहीं छलै हन? ई बजर खसुआ के हम तखनिए कहै छलियै कि जल्दी से नी तैयार उयार हो के अहाँ जइयौ हमरा बहिन के लिए, ये बोला का से हमर बात नहीं सुनै छलै। दिन जमाना खराब है, नहीं जाने हमरा बहिन के की होलै, नहीं मिले, कतऽ गेलै नहीं गेलै। हे भगवान, कहाँ जइयै खोजै ला हम? आय हमर बाबू माय पूछतै तऽ ओकरा की जवाब देबै? आय कोनो काम करै छी अहाँ? कनी कनी रुकू ना, हमरा कथी सब रुकू? कोई चीज रुका उका के नहीं, चलू चलू देखै छियै कतऽ है। सही बात कहै छी अहाँ, चलू तऽ। जब घर नहीं एलियै ना ओतऽ छली तऽ गेली, तऽ गेली कहाँ? चलू तऽ, चलू चलू। अले आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, आमक महीना ये जान। अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, आ खाली आ जान ई मालदह ई आम, आ खाली आ जान ई मालदह ई आम। जखन से लऽ कऽ एलहुँ गाछीमे तखन से खाली आमे खुआ रहल छी ने हम। आइयो हमरा ई कतऽ लेके चलल अहाँ गाछी वृक्ष में? चलू अहाँ हमरा दीदी के घर पर छोड़ दू हमरा। अरे आम खाइए ने, आम के सीजन है अभी, खाली खाइए मालदह, बिज्जी सब क्या खाइएगा? सही बात कहैया हमर दोस्त। हाँ, अखन आम के सीजन छै, आम गाछी में यहाँ के एहि दुआरे लऽ के एलहुँ हन कि देखियौ कते ठंडा ठंडा मौसम छै, हाँ, कते बढ़िया लागि रहल छै, आनंद आबि रहल छै। अखन आम के महीना छै, आम गाछी बढ़िया से घुमि लिअ, हम घुमा दै छी अहाँके, पोखरि देखा देब, हाँ, तकर बाद हम अपन वाला गाछी देखा देब, सबटा देखा देब अहाँके, घुमा फिरा देब आ तब लऽ के जायब अहाँके घर पर। नहीं यो, अब हम घूम फिर लेली, चलू अहाँ हमरा दीदी के घर पर छोड़ दू। हमर अभी गाछिए में मन लगता है घूमने में, कितने ठंडा ठंडा हवा चल रहा है। सही बात कहैया हमर। गुलाबे तोहर गाल गोरिया करबा दे तैबा बाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दे तैबा बाल। एना कला करै छी अहाँ? अरे कहाँ कुछ करै छी, भैया के साली आधा हमर घरवाली छियै। ए देख, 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 ताहि हमर दुआरे नहि छै रे, हमरो नहि छै आधा। दू तरीके से तरीकबा कर लूठवा नहि तन जखन ते कोनो बात आगा बढ़बै छी बीचमे मेसाला काटि दै कन, बीचेमे काटि दै छै। एकरा लग से कनि तू निकलि के आ साइडमे लऽ जाइ छी, हाँ ठीक रहतै। कहलियै दोस्त रे, हाँ 2 मिनट तू ओतऽ बैठबे, हम एकरा चोरबी बम्बई साली जी के खिया के आबै छियौ। हो रे सरवा नहीं तारे, अब तो हम 2 मिनट रुकिए, आ तू लऽ के जबी घुमबै ले, हमहूँ जबो साथे से कहि दै छियौ। अरे दोस्त, हे हे बात मानी ने, तू तू जबही तऽ भड़कि जाही कन मैडम, देखै छी बेसी काल हमरे साथे रहै कन, हमरा हाथ पकड़ैयो दै आ तू पकड़ै छी तऽ केना झमारि देबौ? हाँ हाँ, तोरा से बेसी प्यार हम ओकरा से हम करै छलियै। बाप के यलुआ प्यार कथी बाप के? प्यार करे के अखन उमर भेलो तोरा? बे, तोरा उमर भेल न, तोरा से बेसी हम बुझै छी रे। रे तोरा से बेसी जानकारी हमरा है ने रौ, किया तऽ हम देखै छी बड़का मोबाइल रखने छै, रील बनबै वाला रखने छै ने, ओहि पर एक पर एक वीडियो सब देखैत रहै छै, ताहि दुआरे हमरा सबटा जानकारी छै प्यार मोहब्बत केना कयल जाइ छै। अरे हमरा बतियाबै दे। यौ चलू ना, छोड़ दू ना घर पर। आबै छै, आबै छै। चलू। फेर हमरा में नहीं शामिल से कह तू, फिर बेजा वाला बात हो अरे आबै छियौ 2 मिनट में, आबै छियौ 2 मिनट में। लाओ, लाओ। देखो, बैग चल। लाओ हमर, हम चलू ना, हमर दोस्त लऽ के आबैया अहाँके। कतऽ चलू अहाँ जरे? अरे इएह इएह चलै छियै, अहाँके घर तक पहुँचा अहाँ के देब। चलि जेबै? हाँ, ई तऽ सब बैग लऽ लै छी ने? अरे बैग तऽ लऽ के हमर दोस्त, हाँ। ए, बैग लऽ के, ए, बैग लऽ के, झूठा कहबै। बैग लऽ के अइहे की? ठीक छै, जल्दी अइहे, इने से सच हाँ। नहीं है। चल करम बैग लऽ के जाउ। अरे सरवा निकले सब चीज में के लाइन बतेलू हम ई हमरे में के ठकि लेलक हन आ लऽ के सरिया के चलि गेल हन घुमै लए अच्छा तू ने हमरा ठकि लेने हन सारा बात जाइ छियै आ नहि हम कहि देलहुँ तऽ फेन कथी लए गेदाय गेदाय भरि गाँव के लोक से पुछलियै या जे ये हमरा बहिन के देखलियै या कोई नहीं कहलकै जे देखलियै या अइले गाछी में खोजै ला गाछी वृक्ष में ना तऽ रास्ता पर भूतला के चलि एलै हमर बहिन गे काजल छै गे काजल छियै यौ गे काजल। काजल मार भाई हमरा सब कुछ टाका धल यहाँ के है अहाँ के कहलहुँ कि जा के जल्दी से निहारा बहिन के लिया से अहाँ नहीं गेलिए सत मक्खन कर जे मौगी अरे हम गेलिए ना यहाँ कहै छी नहीं गेलिए हम गेलिए ओतऽ छेबे नहीं छलै तऽ हम की करियै छैबे नहीं चले बाजार पर हमरा तो डर लगे के दैया कहीं अहाँ के ठकलक के तऽ नहि काजल गे जकरा अहाँ खोजै छियै ने हमरा मालूम छै अहाँ के मालूम है हँ कतऽ है हमर बहिन तऽ ए की कहू अहाँके बहिन ने चौक पर रुकल छलै ने चुना लाल बाबू के पटिया लेलकै आ गाछी में घुमबै छै गेदैया गेदैया देख तऽ वहाँ पोता के चलाबा आय ओकरा तऽ मौसी लगती कै रे आ तब जाके केना हमरा बहिन ए के ले दिमाग में बचिया गेलै फेर भोरे भोरे टेबलेट खा लेल मौसी केना लगतै कि साइरे लगतै हमरा भाई न होतै चुना लाल बा आ साइर लगतै तऽ लगतै उ घुमाबे केना लगेलै अहाँके बहिन के की कहू तऽ हमरा गाँव में आके छोरा छेड़ दौड़ घूमते कनको हमर इज्जत बुझलियै रह अहाँके बहिन के के बेग या ई चुनावलवा हमरा थमा देलकै आ चलि गेल लऽ के केने गेलै केने गेलै हमरा आब बहिन के कम्हर लऽ के? गेल नहि गेल से हम क्या ने गाछी में कतऽ घुमबैया या उम्हर चलि गेल सीधे एम्हर गेलै चलू हाँ। चलू सार के हम चार साल पीछे आब पता चलते आब खाली मिल जाए नहीं ओकरा में जब पाती पाती दगते तऽ फेर कथी ले जींस पैंट के बात की कहूँ छै कपूरा टाइट ये जींस पैंट के बात की कहूँ छै कपूरा टाइट ये कहियो एक साइज करब जत अहाँके फाइट ये हटू ना आँय, चुपचाप चलू हमरा दीदी के घरे छोड़ दू हमरा दीदी के घर गीत गाबै छी यहाँ पहिले लेके आ गेलू ओतऽ घुमाबे ओतऽ से ओतऽ लैले आब कतऽ ले जायब हमरा आब लऽ जायब अहाँके कुतुब मीनार चलबै नहीं जेबे अहाँ हमरा घर पर दीदी के छोड़ देबै कि नहीं छोड़ देबै नहीं पोखरा तऽ जेबै पोखरा नहीं जेबे हम जाइ छी हम चल जाइ छी। नेपाल में है पोखरा चलू ना चलू ना अहाँके घुमा देब हम सब तरह घूम लेले छी सब जगह पर पहाड़ के झील पर आ दुनू गोटा नहायब आँय, हमरा नहाय के कोनो शौक नहीं छै अगर अहाँ नहीं पुगा देब ने तऽ छोड़ दू हम चल जेबी ककरो से पूछे पूछे ये ये छोड़ो कतऽ ना। जा अरे जेबे करब दीदी घर पर जेबे करब आउ ने कनि बैसू ने आँय, बैसू ने अरे बतिये नहि एखन तऽ बाकिए छै आँय, कोन बात बतियाई बाकी छै कहू तऽ अभी बात बाकी है अभी पूरी रात बाकी है अरे जे है हेतै से बतियेबै ने। अहाँ साथे हम बेकार चल लेली सार तोरा आइ रात दिन हम एक कऽ देबो पूरा दिन पूरा दिन बना दे छै कखनो तऽ मार भाई। खो देखो सार तोरा हमरे सार भेटलो हमरे सार भेटलो गाछी में आम चुसाबे के लेल मारा छोरा के मारा तू चुपचाप रह पहिले तोरो आइ हम पाती पाती देखबो बाबा भाईजी तोरा तऽ गेबे करल जीजाजी चौबटिया पर से लाबै ला तऽ तू केना चलि गेली छोरा सबके साथे गे जीजाजी गेली हमरा लाबे लेकिन ई छोरा तो कहै छली तोर दीदी हमरा पेठैले चलू हमरा साथे गे my गे my कोरफुटा रे रे नाची छोरा भाउजी गाती बन भाउजी ये चटके भाउजी हाँ। लगबू जगार हाँ। आबू नहीं रहबै हमहू कुमार नहीं जाने मुराई की भऽ गेलै अहाँ बहिन से हमरा लब भऽ गेलै लाब भऽ गेलै का सब भऽ सार के बोखार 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 छोड़ा सार बाजार खसुआ सार तोरा बोखार लागल हो प्यार के भाईजी अरे भैया के साली आधा हमर घर वाली बाजार हेतै ना। खसबे तोरा हम जूता लेके मारबो जूता लेके बन भाग बेटी ने नाची मारू त मारू ई दगला देखता हरा बहिन के केना होता से झूठ सच बोल के ली जाए आ आ एगो ई छोरी पागल छली तू जे हमरा फोन कैली से गे दीदी हम चौबटिया पर आके खड़ा छियौ जे जीजाजी के भेज दे तऽ तू इंतजार करती ने गे आ इंतजार करी छलियै लेकिन ई छोरा गेली तऽ कहै छै चलू अहाँके दीदी भेजले छै तऽ मतलब चल कोई भी कहतो तोरा कि जे अहाँ के दीदी भेजले तऽ अहाँ चल जेबै तोरा सबके गाँव में तऽ आबो लाख नहि छौ बोलबा लै छै लाबे जाय लागे कोई गोरा नहि रहै छै मार भाई हमरे गलती है ओमे की अच्छा कोनो बात नहीं गलती सबटा हमरे में है जेना जे तू फोन करी तऽ ई नहि छलै मर्दा बागना में तऽ हम जैतियै ने दौड़ के से हम नहि गेलियै हम खाना पीना के जोगाड़ करे लगलियै देखलियै दर्शक बंधु ई छड़ा सब केहन है छै। अनठिया लड़कीके देखलक तऽ ओकरा संगे झूठ फँसा कर बोललक आ ओकरा लऽ कऽ कतहुसँ कतहु चलि जाइ छै। तऽ इहे बात अहाँ सबके कहै छी, अहाँके घरमे कुमार बार बेटी है तऽ कतहु अकेले नहि भेजू, ना तऽ जे घटना हमरा बहिनके संगे भेलै से घटना अहाँ सबके संगे भऽ जायत।